जय त्रिकाल देव जय चामुण्डाय नमः। ओम जय चामुण्डाय नमः। ओम फट फट चामुण्डाय नमः। ओम फट फट चामुण्डाय नमः। ओम फट फट चामुण्डाय नमः। आजो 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 आ आ आ आ आ आ जय चामुण्डाय नमः जय चामुण्डाय नमः ओम जय चामुण्डाय नमः। जय त्रिकाल देव। ओम जय चामुण्डाय नमः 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 ओम ओम जय चामुण्डाय नमः ओम जय चामुण्डाय नमः ओम ओम जय चामुण्डाय नमः ओम जय चामुण्डाय नमः। एतै तऽ जे छै एही जंगलमे बाबा छलै, हमर साउसो पीछा करैत हेतै, लेकिन आइ तऽ हम डाइन सीख कऽ रहबै। हमर साउस बड़ गंजन। ओम चामुण्डाय नमः। इएह बाबा छै। ओम चामुण्डाय नमः। बाबा गोर लगै छी। हे हे के छै के छै? बाबा तऽ बाबा के तपस्या किया भंग कऽ के छै? बाबा हम अभागल एक नारी झुलनी छी जेकि हम बहुत विपतल छी। हमरा ई विपत के जे छै से समाधान कऽ दिअ और हमर उम्मीद यऽ घरवाला हमरा बहुत गंजन करैया, हमर साउस नहि देखऽ चाहैया, हर समय ई से लड़ाई झगड़ा और मारैत रहैया। हमरा डाइन सिखै लए अयलहुँ हन, हमरा एहन डाइन सिखाओ, एहन डाइन सिखाओ जे जकरा प्रत्येक हम नजर दिए ओ जरि कऽ भस्म भऽ जाय, ओ लोल भऽ जाय, ए! नागर भऽ जाय। मूर्ख की तू बाजि रहल छै? हम सही डाइन सीखना एते आसान बात नहीं है बाबा जे तू सोच रहल छी। बाबा तऽ की हमरा करऽ पड़तै? जे आ करऽ एक बेर जे सीख जेबही हँ तऽ फेर तू बुझही फेर सही नहि भऽ सकै छी। ढाई अक्षर के मंत्र होइ छै, की बुझलिही? बाबा ढाई अक्षर अगर तू पूरा पूरी सीख गेलही तऽ ठीक छौ, अगर नहि सिखलही तऽ तू गुणघिच्ची भऽ जेबही। नहीं बाबा हम पूरा सीखम। आइ 6 महीना हमरा बियाह के भेल हन, एको दिन हमरा कोई घरवाला कोई नीक वचन नहीं कहिया, घरवाला अलग पिटैया, दियादनी अलग नहीं देखा चाहिए, आ साउस जे हमर हर जइया या उ बुढ़ौरी तऽ कखनो नहीं देखैया, अपने ऐसन फैशन में रहैया आ हमरा हर समय मारैत रहैया, नहीं खाए ला दैया नहीं पिए ला। हम एही दुआरे डांस सिखे ला अयलहुँ बाबा, हमरा ए! मन के बात पूरा कर दिया। हिम्मत हो ना तोरा पास? बहुत हिम्मत है बाबा। डरपोक आदमी डाइन कभी नहीं सीख सके है। नहीं बाबा। तोरा जाए पड़तो तेलिया मसान में। हाँ, अच्छा। तेलिया मसान में जाए पड़तो जता लाश जड़ित होते। अच्छा। वहाँ पर तू जाके तू बैस जाइ है। अच्छा। वहाँ पर तू गुहार लगई है ठीक छै देवी बाबा। देवता के। हाँ बाबा। तरह तरह के भूत प्रेत सब एतो। हाँ। राक्षस एतो। हाँ। यमराज एतो। हाँ बाबा। तरह तरह के तोरा डरावे के कोशिश करतो। अच्छा। लेकिन तू वहाँ से हिलिहा नहीं। बाबा। जब तू नहीं डरेभी हाँ। लास्ट में तू भगवती। अच्छा। अब तोरा से पूछतो हाँ। मांग की मांगे छे। हाँ। अगर तू जे बाज देलही हाँ। तू तोरा पूरा कर देतो, लेकिन ओई के बदला हाँ। तोरा एकटा बिचला खुट्टा दे पड़तो। बिचला खुट्टा? हमरा घर में खुट्टा नहीं बाबा? ए मूर्ख औरत, डाइन सीखे ले अहाँ तऽ डाइन सीखे वाली ओनाहिते ने डाइन सीख जाय है। पहिले उ बिचला खम्हा के दै है, तकर बाद उ डाइन सीखे है। बाबा हम तऽ जे छै से किछु नहि जानि रहल छी, हमरा अहाँ खोलि कऽ बताउ। आ ई सब जे कहलियै जे जहाँ श्मशान छै तेलिया मसान जे तेली जरैत रहतै ओतऽ जे है ई सबटा कऽ लेबै। हमरा बहुत दिलमे जे छै से आक्रोश भरल यऽ बाबा, एकदम क्रोधसँ भरल यऽ, हमरा जे करैके दे से करबै, लेकिन ई खुट्टा की भेलै से हमरा बता दिअ बाबा। रुक, अभी हम हम बतबै डाइन छियौ। हम महान डाइन बनबै, जय एकदम महान चामुण्डा डाइन। ए बाला। हाँ बाबा। बिचला खुट्टा के मतलब तोरा मालूम नहीं हो? नहीं बाबा नहीं। बिचला खम्हा के मतलब तोरा मालूम नहीं हो? नहीं नहीं, हमें की जानिए। तोरा या तो सिंह के बलि दे पड़तो आ नहीं तो बेटा के बलि दे पड़तो। जय बाबा, चामुण्डा नमः। बाबा 6 महीना तऽ हमरा बियाह के भेलै हन, बेटा कतौ से तऽ बेटा नहि छै, लेकिन हमे सिया के केना देबै? सिया के तखन सही से कदरो नहि जानली हन। ओहि बुढ़िया बुढ़ौरी के जे छै से अहाँके हम बलि दऽ देब। हे, हम औरत के बलि नहि लै छियै। हमर साउसे ने भेलै आ ओकरे मर्द के जनमल बलि लै जे छियै, छै से मर्द के। ओहो बिचला खम्हा हमरा चाही। स्या हो तऽ स्या के बलि दे, नहीं तऽ बेटा के बलि दे, तभिए तू डाइन सिखबे, नहीं तऽ डाइन तू सीख नहीं सकै छै। बाबा कहलहुँ तऽ कते बेर कहूँ, हमरा नया बियाह भेबे के लिए हम बेटा अखन नहि भेलै हन, हमर स्या छै। स्या के बलि दे। लेकिन ठीक छै बाबा, अहाँ ई कहै छियै तऽ ई पहिले बताउ जे हम महा डाइन बनबै। हे, तोरा हम हक्कन डाइन बना देबो। अढ़ाई अक्षर के मंत्र होइ छै, बाबा, ई- तोरा 3.5 अक्षर हम सिखा देबो। बाबा एहन डाइन बना दियौ, एना के गाछ पकड़बै आ उखाड़बै जे गाछ जे छै से एकदम ताइ सन उखड़ि गाछ नहि, तू जे गाछ पर ताकि देबही ओ गाछ सूखि जेतै। सूखि जेतै। जेकरा तू ताकि देबही ओ मरि जेतै, विनाश भऽ जेतै, विनाश। हाँ बाबा। तेहन तोरा हम हक्का डाइन बना देबो। लाख लाख शुक्रिया बाबा, बहुत बहुत धन्यवाद। हमरा ओहने जे छै से डाइन बनाउ, महा डाइन बनाउ, हम महा डाइन बनै ला तैयार छी बाबा। ठीक चल, छै, हम कपड़ा देलहुँ उतार, अपना नाच से। नाच। बाबा एना की ई की कहै नाच। छी? ई की कहै छै बाबा, ई की कहै छै बाबा? बाबा ए, नाच। रुक अभी, रुक अभी, कुछो नहि भेलो हन। हम अपन देवी देवता के तोरा पर भेज रहल छी। महा डाइन बनै के बुढ़िया के पहिले खै। जय चामुण्डा पहिले नमः। बुढ़िया जय ढौरी के चामुण्डा अपना नमः। साउस के मारि आजो देबै। आजो आजो, हमर जते देवी देवता छै आजो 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 आजो, हमर देवी देवता जते छै सब आजो, सब एकरा में समा जो। महा डाइन महा डाइन। सएह के बलि देबै, महा डाइन, महा डाइन सिखबै। अभी तक कुछो नहीं हो, ई तो टेलर हो, अभी फिल्म तोरा बाकी हो। महा डाइन। जब तक तू अपना सेह के बलि नहीं देबी बाबा। तब तक ई सब कुछो नहीं बाबा हो। हम अपना से के बलि अहाँ के देलहुँ। दऽ देलही? दऽ देलियै। चल तो एक अक्षर के मंत्र हम तोरा सिखा हाँ रहल छियौ। सिखाओ बाबा, सिखाओ बाबा। सिखा रहल छियौ। सिखाओ। चल तू खेलो खेलो। आजो चामुण्डाई नमः, चामुण्डाई आजो, चामुण्डा देवी, चामुण्डा देवी आजो, स्वाहा। चल मंत्र हम सिखा रहल छियौ आ तू याद कऽ लिहा। एक अक्षर तोरा सिखा रहल छियौ, एक अक्षर के मंत्र। चली। अंतर मंतर कोका झार बेंग बदल को पेटकुनिया लाद। अंतर मंतर कोका झार बेंग बदल को पेटकुनिया लाद। अंतर मंतर कोका झार बेंग बदल को पेटकुनिया लाद। अंतर मंतर कोका झार बेंग बदल को पेटकुनिया लाद। अंतर मंतर कोका झार बेंग बदल को पेटकुनिया लाद। अंतर मंतर ए खेलो उठ। अंतर मंतर कोका झार बेंग बदल को पेटकुनिया लाद। हमरा से के बलि अंतर देलियै। मंतर महाडाइन महाडाइन। अंतर मंतर कोका झार बेंग बदल को पेटकुनिया लाद। जय चामुंडाय नमः। एकर मंत्र सिद्ध भ जाय, ई महा डाइन भ जाय, फक्कम डाइन भ जाय। से के बलि द द देलकै, फक्कम डाइन बन जेतै। ए यात्रा बस में नहीं एकरा छोड़ दही, यात्रा बस में नहीं। ए हम बजाबे ला गेलियो हन, ई हमरा तरे लो, हम बजाबे ला नहीं गेलियो हन। हम मार संहार दुनू करै छियै। ए आब त ई कबूल लेलको हन कि अपन सै के बलि देबे करतो। अगर सै के बलि नहीं देतको त ई गुण खिच्ची भ जेतौ। ए एकरा छोड़ दही, ई अभी हमर देवी एकरा पर खेला रहली, हमर मंत्र के प्रकोप है। हमर बात आ सुनू बुझलियै, हम गोर लए कऽ कहै छी, हमर बेटा तेटा नहि मरे, हमरा से के नहि कुछो हुए बुझलियै, एकरा लिख दियौ जे ए, लफंगा ने कुछो। अगर एकरा सही करबो त ई गुण घुच्ची भ जेतौ, फेर ई सही नहीं होतौ। ऐसे अच्छा कि सै के बलि दऽ दी। से के बलि हम एकरा नहि देबै बुझलियै, ओकरा हम घच्चू कऽ दियौ जे अपन घर मे बैठल रहतै, लेकिन हम बेटा के बलि नहि देब। हां बेटा के ना बलि दऽ देब। ए की करियो, गुण घिच्ची कऽ दियौ। महाडाइन अपना से के देखो, महाडाइन महाडाइन महाडाइन। अरे अभी कुछ नहीं समझ रहल हो, ई अपना में अथी में नहीं है, मगर में महाडाइन अभी देवी देवता के प्रकोप। महाडाइन एकदम गाछ नाच नाच नाच। सुन है, एकरा हमर ये जिंदगी में ला रहल छी, हम अपन देवी देवता के भगा रहल छी। जय त्रिकाल देव, जय चामुंडाय नमः, जय चामुंडाय देवी, जय चामुंडाय नमः, जय चामुंडाय नमः। चल हमर जते देवी देवता सब छै, चल चल जो गाछ पर, गाछ पर, गाछ पर चल जो, गाछ पर चढ़ जो सब। छोड़ दही एकरा, ल जो तोर पुतौ के, आ तोर पुतौ ठीक भ गेलो। कथी करै छलै गाछी में आब? हैं? से केल छलै बलिदान दैला? माय हैं? गे बिरला जी, साड़ी की केला तू? की केला साड़ी? गे गे साड़ी, साड़ी कथी के साड़ी? हां साड़ी की भेलै कर? साड़ी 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 तो हम तो तकर बाद तोरा इलाज कऽ दै छियौ हम। ए ले ले साड़ी ले। हमरा हमरा साड़ी के अहाँ खोलि देलियै। हम खोल देलियौ साड़ी, हैं? हम खोल देलियौ तोरा, तो केहन साड़ी पहिरली? हैं? तो शरम विचार हो गेल बिरला जी, तू के खाए आयल छली? हैं? प्रैक्टिकल वाला के बता न करबही तू, से के खा लेबही तऽ? बाबा अहाँ नहि कहलियै जे से के खा लेबही तऽ ककरा लग रहबै? ए डांस सीखे ला आबे त सै बेटा के खाए तभी अबै है। से बेटा के खाए पहले साड़ी जा चल बिरला जी पहले आ तोरा हम से बेटा के खाए ला छै। हैं? 6 महीना के बियाह के मरे रंडी के आया तो आल छलै जाय सीखे जा जाय। देख लेलियै अहाँ सब, आयल छलै डाइन सीखे ला। ई 2.5 अक्षर के मंत्र होइ छै, लेकिन ओकरा पता नहीं है कि 2.5 अक्षर के मंत्र अगर सीखे है तऽ ठीक छै, आ नहीं सीखे है तऽ गुणघिच्ची भऽ जाइ है। आ तेकर बाद सै और बेटा दुनू में से केकरो बलि दै पड़े है। अब देखियौ ई बलियो नहि देलकै आ नहि 2.5 अक्षर के मंत्र सिखलकै। ई आब गुणघिच्ची भऽ जेतै, गुणघिच्ची। आब ई पागल भऽ जेतै, पागल, दर दर ठोकर खेतै, भटकतै, कोई कतौ नहि रहतै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, कहियो ई गलत सोच कभी नहि दिमागमे राखब। नीक करबै तऽ नीक हेतै, आ गलत करबै तऽ गलत के परिणाम गलत होतै। जय चामुंडाय नमः।